Welcome to my new blog video. तऽ अहाँ सब लए फेरसँ लऽ कऽ चलि एलियै हम न्यू ब्लॉग वीडियो। तऽ चलू अहाँ सबके देखबै छियै से अगाड़ी आओर की की सब हेतै आओर अहाँ सबके फुल एन्जॉय देब। तऽ चलू हम सब जाइ छियै अभी दूसरा गाँव। तऽ चलू अहाँ सबके केक ली और चलो हम केक ले से देखा दै छी, देखा दियौ खोलि कऽ कनि। नाम शिवम यऽ बच्चा के, जकर बर्थडे यऽ। देखो, तेमे एगो ई यऽ चुगला में। गाइस, कभी ब्लॉगिंग में आता नहीं है, लेकिन आज जो है अजय जी दूसरे मूड में है, इसलिए आज ब्लॉगिंग में आया। तो इधर पेश करो, बोल दो हाय। तऽ देखै छियै हरिओम हर वक्त मजाक के मूड में रहै छै, लेकिन खुशी वाला मजाक। अहाँ तऽ अगिला एहिसँ पहिले एक और ब्लॉग अपलोड करब, ओहिमे देख लेबै कि कते रुको ना, रुको ना, सब कुछ आते नहीं। सब लऽ लेली केक, तऽ केक देखाउ तैयो। केक तऽ देखबे केक बंद भऽ करलियै। गेल। केक अहाँके ओतऽ डायरेक्ट जब सजावट हेतै तखन देखायल जेतै, कियाकि एखन पैक भऽ गेलै, टाइम नहि है, ताहि दुआरे। देखो, कते सजावट के सामान हम सब लेली, तीन तीन गो केक लेली। तऽ दोस्त, हम सब कुछ एतऽसँ लऽ लेलहुँ, सजावटके सामान आओर केक, आओर हमलोगके सब गोटा मिलके जा रहल छी बिलाजपुर गाँव, कियाकि बिलाजपुर गाँवसँ आयल इन्वाइट, हमलोग सबके बर्थडेमे बोलेने यऽ। तऽ चलै छी हमसब। तऽ देखियौ, तऽ कृष्णाके हम भेजने छी गिफ्ट लै लए, कियाकि बर्थडेमे जेतै तऽ खाली हाथे नहि ने जेबै यौ दोस्त, कियाकि छोटका बौआके बर्थडे छै। तऽ हमरा सब जाइ छी आओर सेलिब्रेशन लै लए भेजली। तऽ देखियौ, सेलिब्रेशन लऽ कऽ आबैए। तब गिफ्ट तऽ लऽ लेलहुँ, आब तऽ चलै छी, चलू। जेनाकि अहाँके सब, अहाँ सबके पता छल कि आइसँ हमसब चलि एली बर्थडे में। तऽ देखियौ, हमरा हाथमे बैलून यऽ आओर अनहर डेकोरेशन रेडी यऽ। तऽ आब बस केक रखैके देरी यऽ आओर बर्थडे बॉयके बोलाके केक काटैके जल्दी, यानी कि अथी तैयारी करैके जल्दी यऽ। तऽ चलू, बहुत जल्दीमे अहाँ सबके बर्थडे वाला केक कटतै आओर फटाफट वएह वएह जे अहाँ सब मालूम यऽ चालू हेतै। एना हरिओम जी लाइटिंगके व्यवस्था करि रहल यऽ आओर कुछ ही देरके बाद कटे वाला है। ठीक छै, तऽ बनल रहो अगाड़ी बर्थडे बॉय के साथ, अहाँ सबके देखबै छी। चल, हम काटू केक। चल जबरा, जे जे ने बेसी बुझै छै, बुझलो? ताहि दुआरे देखै छियै, हमरा गार्जियन दै छै। बढ़िया से खड़ा रहिए। के काटने तो के काटिए तो हम गाना गाबरे। हम काटबै। जकरा जकरा आबै के जो जल्दी जल्दी आबो। नहीं तो टाइम बाद भऽ जेतौ, बाद में नहि कहियो हमरा निकल के। हाँ, अब बिना हंसे वाला आदमी और नहीं आप के। ठीक है दीदी। देखी, एना के काटिए, एना के, ठीक छै? Happy birthday, happy birthday. ई है बौआ के मामा जी, ई है बौआ के मम्मी जी, आ ई है बर्थडे बॉय आ बर्थडे बॉय के नानी जी। आ ई के या? ई है दादी जी, ई दीदी जी, ई धिया पुता, भाई बहिन। अनर देखियो, अनर बौआ के भैया भौजी, चाचा चाची, नाना नानी, नाना नानी, दादा दादी। चल, ठीक है, तू कह देली तऽ ठीके छै, बुझली? दिक्कत नहीं। अनर एगो मामा जी, अनर बौआ जी, अनर एगो केक। नहीं, ये तो कोई सब खाए बेर में तो हटा। तू बिल्ला ना हमर मोबाइल कनी वीडियो कॉलिंग कर। हाँ हाँ, भऽ गेलै, हट ना। तऽ देखियौ, सबसँ पहिला गप तऽ कृष्णा कोनो काम नहि केलक आओर कुछो नहि केलक, तऽ सुति रहलियै। तऽ देखियौ, सुति के की कर रहलियै। आ गई तऽ हम जुटल नहि छियै। देखो, हम चैटिंग करै छियै। रहिका से 12 किलोमीटर दूर एगो हमर फैन यऽ, वो मैसेज केने यऽ, आप सब वीडियो बना रहे हैं, बड़ी मस्त लग रहा है, देख रहे हैं, कमेंट किया है, मैसेज कर रहा है, तो हम उससे बात कर रहे हैं। रंजित कुमार मंडल है। उसका भी व्यूज लगभग 1 लाख तक जाता है। वही मैसेज किया है, उसी से बात कर रहे हैं। थोड़ा बैठे नहीं है भाई। सब केक फाइनली कटा गेल, तऽ ओतऽ आयल ये हरिओम नाश्ता लगबै ला। देखियौ हरिओम, आना देखियौ ने। कन्या को भेग में धऽ दे। आ देखियौ या बर्थडे बॉय या या आना ताक शिवम, देखियौ। हमरा तऽ मर निक रहे तो ना तब बीती। तब तो नाचा लगती। तऽ नाचतियै, डीजे बजे, डीजे बजा कर, डीजे न बजलियो देखली। डीजे रहो लगे। तो देख सकै छियै, सब अभी नाश्ता खाइमे बिजी है, तऽ हमरो के आबि गेल नाश्ता। आ हम खा रहल छी चॉकलेट, देखै छियै। तऽ धिया पुता के करनिहार रहै छै बुढ़बा भऽ के। गई जा ने डगे जा, डांट टूट गेल जो रहियो, चॉकलेट गाय जियो, आहा। दांत में लसकत। डांट तो जो ने लेट जुब जाय जो डब डब, देखियो ना। तो चलू, बात कर रहले तब तक हम अपन ब्लॉग अते एंड करै छी। बढ़िया लागल है तऽ फॉलो कर लेबै।